सब सामान सब ठाम रहै छै। दीदीके तऽ कोनो काम पर आब ध्याने नहि रहै छै, कतऽ रहै छथिन, कोन दुनियामे लागल रहै छथिन की जाने। देखियौ ओहि दिन एके तकै छलै, सब जरना एतऽ उठा कऽ लऽ जाइ छै घरेमे। आइ भानस करबै आ एतऽ आँच नहि फूकबै, दालि चढ़ा देबै अथी पर आ गैस पर आ हालि हालि कऽ रोटी बना लेबै चूल्हा पर। सब काम हम असगरे करै छी, घरमे अलगे आ दलानमे अलगे। दीदी कतऽ काले मचे चलि जाइ छथिन, एको बेर बोलै छथिन कि जे हँ कनिया हम फलाँ ठाम जाइ छी, अहाँ ई चीज कऽ लेब, ओ चीज कऽ लेब। पता नहि हिनकर की होइ छनि, नहि होइ छनि। पहिले कतेक नीक ई घरमे काम काज करै छलखिन, हमरा अरबै चरबै छलखिन। अहाँके कहै छी जतरा पहर टोकना जरूरी रहै छै। हम कतऽ जाइ छी, नहि जाइ छी, कोनो काजे से जाइ छी बाहर भीतर तऽ टोकना जरूरी रहैया? कन्ही बिलाइ जकाँ रास्ता कटना जरूरी रहैया? जा तऽ घरके आदमी छथिन ई छोट घरके जकाँ छी, छोट छी तऽ छोट जकाँ रहू ने। दीदी मानलियनि हन हम छोट छी, आँय ई गार्जियन रूप छथिन, गार्जियन छथिन घरमे। हिनकर दियोर छोड़ि कऽ हिनकारा पर हमरा गेलै हन। घरमे ई सारा चीज हम करै छियै धरै छियै तऽ ई हमरा बतैथिन ने। आँय कोनो चीज पूछै छियनि तैयो नहि बजैत रहै छथिन, बस कले मचल घोघतै नहि छथिन आ निकलि जाइ छथिन। हँ तऽ घरेमे सब किछु होइ छै, जेना मन होइए तेना ढूँढ ढाँढ के अपन घर गृहस्थी सम्हारू, बुझली? हमहूँ आयल रहियै तऽ अहिना सम्हारले रही। आ जँ हम जतरा पहर कतहु निकली तऽ पीछे से ने कन्ही बिलाइ जकाँ रास्ता नहि काटू, से पहिले कहि दै छी, बुझली? आइके बाद ई चीजके ध्यान राखब। अहाँके तऽ नीको बात कहैत रहै छी तऽ हमरा पर की उल्टा नीक लागै बात कहै छी? की उल्टा नीक बात लागै कहै छी छै अहाँ? हमर जेठकी छी, हम अहाँके छोटकी छी। नीक गप कहै छी अहाँ हमरा? दीदी हम कहाँ कहै छियनि हिनकरा कि जे हम जेठकी छी। हम छोट छियै तऽ छोटे भऽ कऽ रहबै, लेकिन घरके गार्जियन छथिन तऽ कमसँ कम गार्जियनके की फर्ज होइ छै? जँ अङ्गनासँ निकलबै, कोनो जतरा पर निकलू चाहे कोनो काज से निकलू, तऽ फट से ई रास्ता काटऽ लागत। कतऽ जाइ छी? टोक लगा देत, कतऽ जाइ छी, कतऽ जाइ छी। पुछियनि नहि हिनकरा, एको पहर अंगना में रहै छथिन आब हिनकर ना जीवन की छै छनि, करू? आँय? घर में करऽ वाला छी ना तऽ हम बड़ा नहीं करियै। पहिले नहीं हम करै कतौ नहीं जाउ छलियै। आउ। पहिले नहीं करै छलियै, बैठै छलखिन हमरा लगन, कम से कम नीक बेजाय बतियाइ छलखिन, जे हाल रोजगार रहै छलै से समझाबै छलखिन जे कनिया माल जाल के सानी लगा देबै चाहे गोबर उठा आब लेब, बुझि चाहे ई गेल काज छी कऽ ने? लेब, ओ आब काज सब कऽ किछु लेब। बुझि गेल छी ने तऽ अपना मने करू, हमरा ने रास्ता नहीं काटल करू। ठीक आ छै। जतरा पहर नहीं टोकऽ के चाही, ककरो नहीं टोकऽ के चाही। अहाँ बहुत बड़का गलती ई करै छी। कोन है जतरा पहर भेलनि? अंगना में छथिन ने कतौ हम इधर कतऽ जाइ छी, नहि जाइ छी, अहाँ बुझै छियै जे टोक दै छियै पीछे से? जँ आगे बढ़ली कि पाछा से अहाँ टोक लगा दै छी। ठीक छनि दीदी। आइ के बाद एहि चीज पर ध्यान दे। नहि टोकबनि आब। सदर खान टोक लेत, कतऽ जाइ छी, कतऽ जाइ छी। पहिले दीदी एना नहि करै छलखिन, पता नहि जबसँ दशहरा देखलियै चढ़लै हन तबसँ ई अजीबे करै छथिन। अङ्गनोमे नहि रहै छथिन, साँझ पड़िते भिनसर होइते एकदमसँ ई अङ्गनासँ फरार। पहिले देखै छलियै आबै छलखिन, बैठै छलखिन, खाय लए लाउ, ई करू कनिआँ, ओ करू कनिआँ, प्रेमसँ बतियाइ छलखिन। आब तऽ जखनी टोकै छी कि तखनी लगै छै खरूच जगता हमरा पर काटऽ दौड़ै छथिन। किछु तऽ दालिमे काला जरूर छै, किछु ने किछु करि रहल छै, कतहु ने कतहु जा रहल छै। कोइ बात नहि, एक ने एक दिन एकरा हमरा पीछा करैए टा पड़तै, एकर बादे पता लगतै जे आखिर ई करै छै कोन काम। ओम खोम जोम, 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 हाकनी डाकनी वरम पिचासनी, जय कमरू कमाख्या खाली तेरा बचन न जाए खाली, जय कमरू कमाख्या खाली तेरा बचन न जाए खाली। जय देवी देवता, हाकनी डाकनी वरम पिचासनी, जय कमरू कमाख्या काली तेरा बचन न जाए खाली, जय चुड़ैल मनुष्य देवा देवी जते छ सब हमरा पर सहाय रह, सब हमरा पर सहाय रह, कियाकि दशहरा के समय छै, हमरा इर्द गिर्द में रह। जखनी तोरा जे काम हम तोरा कहबो करे ले, ओ काम में तो शामिल भ जाइए, शामिल भ जाइए। हम खाम जाऊं, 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 हम खाम जाऊं। हे करचुन देवता। माय राम, गोर लगै छी, गोर लगै छी। के? हम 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 छी। की बात तोरा पता हो ना कि दशहरा के समय छै, अभी हमरा मंत्र सिद्ध करे के समय छै। हाँ बाबा, हमरा बुझल छै। तू किया हमरा पास एला, की बात? हमहूँ एकटा जरूरिए काज से एलियै एतऽ। बात कोन जरूरी काज छौ? कहलियै हमरा केना कहू। बाज, कोन काम से एला हन? कहली हमरा डाइनपन सीखऽके छै। डाइनपन? डाइन खेलना कोई खेल नहीं है बच्चों का, तेल निकल जाता है अच्छे अच्छों का। डाइन सीखना कोई खेल नहीं छे बच्चा के, तेल निकल जाइ छै अच्छे अच्छों का। जे बुझलिही? कहऽके होतै हम करऽ लए तैयार छी, लेकिन हमरा एहन डाइन बना दिअ, एहन डाइन बना दिअ कि ताकि हम जे हरियर पेड़ पर देखी ओ देखी हमर पलक झपके आ ओ सुड्डा भऽ जाय, सूखि जाय। जकरा बेटा साँइके देखियै से ठारे ठारे खस पड़े। अरे हम तऽ तोहर ए तोरा एहन हाका हाकी डाइन बना देबौ कि गाछ के गाछ तू हाकबिही, आगि पर चलबिही, पानि पर चलबिही, आकाश में उड़बिही, पाताल में उड़बिही, तेहन तोरा हम हाका हाकी डाइन बना देबौ। लेकिन तोरा जे कहबो से तू कह नहीं पेबही। कऽ नहि पबै? किया कि डाइन सीखना कोई खेल नहीं है बच्चों का, तेल निकल जाता है अच्छे अच्छों का। मायरा, आ एते आदमी जे सीखने छै तऽ ओ केना सीख लेलकै जे हम नहि सीख सकै छियै? ओहिके लेल हिम्मत चाही, करेजा चाही, जज्बा चाही, मोह माया सब त्यागे पड़तौ, तब जाके तू हाका हाकी डाइन बनबिही। रे अहाँ कहू तऽ सही की त्यागऽ पड़तै, लेकिन हमरा एहन डाइन बनबाके यऽ, एहन डाइन बनबाके यऽ कि जेम्हर ताकी तिम्हर अन्हार भऽ जाय। तो सच में तू डाइन बनला चाहे छी? हाँ। तऽ दशहरा के आ समय चलि भर रहल छै। गाँव के लोक के बेटा साँय के जे छै से हम अपन भोजन बना सकी। एकदम होतो, एकदम होतो, कियाकि इहे दशहरा में तोहर मंत्र सिद्ध होतो। लेकिन नहीं कहलेन तोरा बिचला खम्हा के दान करे पड़तो, तोरा बिचला खम्हा के बैल दे पड़तो। की कहलियै? हाँ। बिचला खम्हा? हाँ। बस एतबा टा के बात? हाँ। देखियौ मायराम, तखन से अहाँ घुमा फिरा के ई चीज कहि रहल छियै। अहाँ डायरेक्टे कहि देने रहितियै कि हमरा बिचला खम्मा चाही, तऽ अहाँके पहिने ही हम हाँ कहि देने रही। हाँ ए बुझियौ। अच्छा। लेकिन हमरा हाका हाकिम के डाइन बना है। ठीक छौ, तऽ तू बिचला खम्हा देबही? हाँ, बिचला खम्मा हम दिए ला तैयार छी। ठीक हो, तऽ सतबत कर हमरा साथे। ले दुनू हाथ जोड़। सतबत? सतबत कर। सतबत की? सतबत तू ई करबी हाँ कि तू अगर बिचला खम्हा नहीं देबही हाँ तोरा आधा मंत्र सिखा देबौ, आ बिचला खम्हा नहीं देबही तोरा गुण घिची बना देबौ। हम आरो किछो ला कहबै तऽ सतबत करऽ ला तैयार छी, ई तऽ बिचला खम्मा के बात छै। माय, हम करऽ ला तैयार छी। ठीक हो, हम तो हाथ दुनू और लाउ। बोल, एक साथ, एक सत, दुई साथ, दुई सत, तेसर साथ, तेसर सत, ज्यों हम नहीं मानी, जे हम नहीं मानी, तो 80 कोस नरक में जाके गिरी, तऽ 80 कोस नरक में जाके गिरी। ठीक हो, ठीक हो, आब तू हमरा साथे सतवत कऽ लेलही। हाँ। आब तोरा हम 2.5 अक्षर के मंत्र में तोरा 1.25 अक्षर मंत्र सिखाबे जा रहल छी। आधे सिखबै? आधा मंत्र आइ सिखेबो आ 1.25 अक्षर मंत्र तोरा काल्हि सिखेबो। अच्छा। तू काल्हि तू बिचला खम्हा के तू बोलि देबही हाँ तोरा पूरा मंत्र सिद्ध भऽ जेतौ, 2.5 अक्षर के मंत्र तोहर पूरा भऽ जेतौ, तब तू हाका हाकी डाइन बनि जेबही, हाका हाकी डाइन। जे हम चाहबै सेहे भऽ से सकै छै, हेतौ। की? जकरा पर तू ताकि देबही ओ जलि कोनो के ओझा गुनी के मंत्र तंत्र हमरा पाछू नहि लागे। कोइ तेहन डाइन। मंत्र, ककरो मंत्र तोरा पर काज नहि करतौ। हाँ। हाँ। सिखा, हम दिया ला तैयार छी। बिचला खम, बिचले खम ने लेबै, कोनो बात नहि। हाथ ला ले। ओम खोम जोम, ओम खोम, ओम खोम जोम, ओम खोम, ओम खोम जोम, ओम खोम जोम, स्वाहा, स्वाहा। ओम खोम जोम, ओम खोम, ओम खोम जोम, ओम खोम, ओम खोम जोम, ओम खोम जोम, स्वाहा, स्वाहा। ओम खोम जोम, ओम खोम, ओम खोम जोम, ओम खोम, ओम खोम जोम, ओम खोम, स्वाहा, स्वाहा। हाकनी डाकनी बरम पिचासनी, हाकनी डाकनी बरम पिचासनी, स्वाहा, स्वाहा। जय कमरू कमख्या काली तेरा बचन न जाय खाली। जय कामरू कामाख्या काली तेरा बचन जाए न खाली। स्वाहा। स्वाहा। ओम खोम जोम, ओम ओम खोम खोम जोम, ओम ओम खोम खोम जोम, ओम खोम जोम, स्वाहा। स्वाहा। हंतर मंतर कोका झार बेग पदल को पेटकुनिया लाद। अंतर मंतर कोका झार बेंग पदल को पेटकुनिया मार। अपना चारों तरफ ओ निहुच के आ पीछे मुँहे फेंक दे, फेंक पीछे मुँहे। तोरा सावा अक्षर के मंत्र हम सिखा देलियो। हाँ। सावा अक्षर के मंत्र तोरा काल्हि सिखेबो। काल्हि? बिचला खम्हा के तू बैल देबही, तोरा काल्हि मंत्र पूरा सिद्ध भऽ जेतौ। जो। आइए सिखा दियौ ने। ना आइ नहीं, जो। ठीक छै, तऽ आधा काल सीख लेबै की? जो जो। ओम खोम जोम, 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 ओम खोम जोम। बाप रे बाप, बुझियौ कते लेट भऽ गेलै का। जखने बैठली बैठार पर कि सब बैठा लेलक ताश खेलै लए, टाइम लागि जाइ है। कहाँ गेलियै बेला चौकला पुरवाली? शायद दीदी जन नहि छथिन भैया। ओ कहाँ गेलै से? भैया हम की कहियनि हिनका रहे ने, हमरा तऽ कहितो बुझाइए कि जे केना दिन लागै छै। कथिन छोट भऽ कऽ फेर ई उल्टा पुल्टा बात बजैए। जा जा जा, एहन कोनो बात नहि का रे। कोन बात है से हमरा कहू खोलि कऽ, तब ने हम बुझबै। भैया जहियासँ दशहरा चढ़लै हन ने तहियासँ हाँ। दीदीके लक्षण हमरा कुछ सही नहि बुझा रहल छै। पता नहि साँझ पड़ते घोघमे उतानि कऽ अङ्गनासँ निकलि जाइ छथिन। जखनी टोकारा दै छियै तऽ हमरासँ लड़ऽ लागै छथिन जे पीछेसँ हमरा किया टोकारा दै छी। हम जतरा पर कतहु जाइत रहै छी आँय, आ तऽ अहाँके टोकनाइ जरूरी रहैए। काली बिल्ली नहित रास्ता काटैत रहै छी हमर। राति कऽ निकलि जाइ छै? साँझ पड़िते निकलि जाइ छथिन। बुझियौ बुझियौ, कतऽ है ओ, कतऽ है? पता नहि, हम नहि देखलियनि हन अङ्गनामे, शायद आब छथिन कि नहि छथिन से। आइ समय में ओकरा खाना जे खुआबै लए तैयार रहै के छै। आय आय, कहाँ चली अहाँ? की कहाँ चली? आय कतौ जतरा पर टोका के चाहिए आदमी के। बुझियौ। हाँ, कतौ आइए। काजे से जाइ छी ना? जाइ छै नौकरी करे ला की? आय उहो राति का? कोनो कोनो काज ने नौकरियो से बढ़ के होइ छै, बुझली? एहिले देखो। रास्ता रास्ता पैरा ककरो नहीं आइ अबैत जाइत नहीं टोका के चाही। आ हुना हम घर से जतरा पर निकलि रहल छी, अहाँके टोका के नहीं चाही। गाँव के पुतहु छियै, बेटी नहि छियै। हमरा बुझल छी। जखनी मांगी तखनी निकलि जेबै कतौ। हमरा बुझल छी। बुझल छै? आँय हे रे, कहाँ निकल छी? हैया कहाँ जाइ छी? फेर कहि दै छी जतरा पहर अहाँ नहीं टोकू, आ ओ आइ के दिन में तऽ टोकबे नहीं करू। छोटकी कहे कि जहिया दशहरा चढ़लै ओ तहिया किया से नहीं कहतै? साँझे निकलि जाइ है का। आब ओकरा रास्ता काटल भऽ गेल तब अहाँके कहैया काटला? हाँ? आखिर जाइ छियै कतऽ यहाँ? हम अखन किछु नहीं बता सकै छी। किया नहीं बतेबे दीदी? भैया हम बहुत पूछै छथिन जरूरी तऽ काज से अहाँ बतेबै बुझियौ ने। बुझियौ केहन आदमी है। घर वाला छी ने। आँय? घर वाला छी तऽ सब किछु जानना जरूरी नहीं छी। केना रे नहि जानना घर जरूरी के छै? घाटी कुघाटी जे भी तकलीफ होते लोग दुनू पति पत्नी के विचारे के चाही। आँय? बहुत अहाँ कोई विचार चीज जानना कर लेलियै। जरूरी है। बहुत विचार कर लेलियै। हम कोनो जरूरी काज से जाइ छी, कनिए देर में हम अबै छी। बुझियौ यार, रुकू नहीं आए। देखियौ समय के भागि गेलै। अहिना करै छथिन दीदी। हमहूँ टोकै छियै तऽ हमरा पर तऽ आओर खोखुआ कऽ दौड़ैत रहै छथिन। अहिना नहि बाजऽ दै छथिन एको बेर, चलिते रहै छथिन। भैया कहलियनि कि जे नहि हेतनि तऽ चलथिन ने पीछे पीछे, दुनू आदमी देखतियै आखिर जाइ छथिन कतऽ। सही रोज बात। रोज जाइत रहै छथिन। सही बात कहै छी का। हाँ। आखिरी राति के निकलै छै कतऽ? चलथिन जाकऽ देखे पड़तै। हिनकरा पीठे पर देखे चलथिन। पड़तै। देखै छियै पिछड़ा बारे देख। आउ। ओम खोम जोम, ओम खोम जोम। प्रणाम। खुश रह। आबि गेलही? हाँ। एते लेट तू किया लगा देलही? एते लेट किया लगा देलही? ओ बात एहन छै तोरा ने। सन सन डांस सीखे वाली कते डांस सीखे चलि गेलै। अच्छा कोनो लेट भऽ गेलै, बात एहन छै कि एकटा हमर दियादिन छी ने हाँ जे उ टिटही जकाँ रास्ता कटैत रहै छै हमर। जब घर से निकलली कि फर से टोक लगा देलक, बुझली? जतरा पहर केकरो टोके के नहि चाही। हाँ, अगर वएह टोकि ने। दही तऽ ओकर जतरा खराब भऽ जाइ छै, दिन खराब भऽ जाइ छै। बात से ओकरा कते समझाबै छी तैयो हमरा रास्ता काटि दे। कोनो बात नहि छै, तब तके हमर रास्ता काटि सकै छै मायराम, जब तक हम सवा गो मंत्र आरो नहि सिखलियै। जँ अढ़ाई गो मंत्र पूरा भऽ गेलै पहिने ओकरे साई के खा आइ तोहर कियाकि मंत्र घरे से स्टार्ट करबै। आइ तोहर मंत्र पूरा भऽ जेतौ। हाँ। आइ तू हाका हाकी डाइन बनि जेबही। हाँ। एकरा बिंदी हटा, बिंदी हटा। बिंदी। ओम खोम जोम, ओम खोम जोम। नी डाकनी बरन पिचासनी। ओम खोम जोम, ओम खोम ओम जोम, खोम जोम, ओम खोम ओम जोम, खोम जोम ओम स्वाहा। स्वाहा। ओम खोम जोम, ओम खोम जोम, ओम खोम जोम ओम खोम जोम। स्वाहा। देखी तोर मंत्र जे सिद्ध होय वाला छौ तो भैरव बाबा भी भोंक रहल छै। खुश भऽ रहल है, देवी देवता प्रसन्न भऽ रहल है, खुश भऽ रहल है। है हाँ। तू हमरा से सतबत केने रही कि बिचला खम्हा देबै, बिचला खम्हा तू दैला तैयार छी ही? हाँ, हम तऽ अखनो कहि रहल छी। बिचला खम्हा के मतलब तोरा पता छौ? पता छौ? बिचला खम्हा मतलब घर के बिचला खम्हा। नहीं मूर्ख बच्चा। हाँ। बिचला खम्हा के मतलब भेलै से बेटा, यानी पति या बेटा, ई दुनू में से ककरो एकटा के बैल दै पड़तौ, ओकरा कहै छै बिचला खम्हा। ओकरा तू आइ बैल देबही तब तू हाका हाकी डाइन बनि जेबही। आप अपना एक से देख लेलखिन हन आ हिनकर कनिया डाइन सीखै छै आ उहोमे कि बिचला खम्हा मांगि रहल छै, यानी कि सैं के मांगि रहल छै, बेटा के मांगि रहल छै। ई नहि होय देबै हम कनिया, ई बात हरगिज नहि होय देबै। भैया अखने हम पकड़ै छी। नहीं नहीं, देखथिन की सब करै छै तकर बाद। हे हाँ। तऽ बिचला खम्हा दैला तैयार छी? बोल, सैं के बैल देबही कि बेटा के बैल देबही? ई की कहि रहल छी अहाँ? तऽ कहलियै बिचला खम्हा, तऽ आब साँय बेटा कतऽ से चलि अलै? बिचला खम्हा के मतलब होइ छै या तऽ पति नहि तऽ बेटा, दूटा में से तोरा एकटा के बैल दै पड़तौ तभी तोर मंत्र सिद्ध भतौ। तू हमरा साथे सतबत केने छी, तोरा हम कहने रहियौ कि सतबत कऽ ले, आ सतबत करे से पहिले तोरा हम कहने रहियौ कि आधा मंत्र तोरा सिखा देलियौ हन, अगर तू बिचला खुट्टा नहि देबही सुनू ने तऽ तू गुण घिच्ची भऽ जेबही, तू पागल भऽ जेबही। बेटा तऽ हमरा नहि छै, लेकिन एकटा सैं छै, केना हम दऽ सकै छी? सैंके दऽ के यदि हम डाइनपने सीख लेबै तऽ हमरा लग बचतै की? हमहूँ अपना सैं के बैल दऽ के डाइन सीखल छी। हम नहि दऽ सकै छी। नहीं देबही? ना, हम सैं नहि दऽ सकै छी। नहीं देबही तू सैं के ना। बाली? ठीक छौ, ठीक छौ, तऽ तोरा गुण घिच्ची बना दै छौ, जते मंत्र तोरा दै छौ सबटा मंत्र तोरा जे घीच लै छौ आ तू गुण घिच्ची तू बनि जेबही। नहीं, नहीं, नहीं। ओम खोम जोम, ओम खोम जोम, हाकनी डाकनी बना पिचासी जा कबरू खा काली तेरा मतलब काली। बाप रे बाप। ले देखियौ आब, देखियौ आब गुण घिच्ची बनि गेलै। जुलुम भऽ गेलन। ये डैनिया, ये डैनिया, तू की बुझै छी? आँय? इएह काज करै छी अहाँ, इएह काज करै छी, लोकके डाइन रोगी सिखाबै छियै। हे कह देलियौ हन। जाबे तू हमरा साथी नहि कर मारबो तेहन मंत्र भगा देबो आकाश में। अच्छा, तू हमरा मंत्र मार दही। भैया देथिन दू हत्थी लाठी। एकरा देथिन नीक धर। डैनिया, एकरा पापी सब हमर लाठी नहि छू सकै, ई हमर देवी देवता के लाठी छै। अच्छा, सब कराउ ना, सब जादू मंत्र निकालि देबो से कहि देलियौ हन। हे हाँ। जाबे तू हमरा से मुंह नहि लगा, मुँह नहि हम लगा। ककरो घर से नहि घीच के लाबै छी, हम ककरो बजाबै लए नहि जाइ छियै। कोन भैया, करम करै छी? पापी तऽ भैया। तू छी। पापी तऽ तू छी। जेहन केला तेहन पेला तू। गुण घिच्ची बना देलकौ, पगलनिया बनि जेबै आब। एहन एहन के एहने होय बौआइत छै। रहैया, छिछिया रहैया आगाँ। है ना? ए एहन एहन के भगवान। एहने होय। दीदी, दीदी के आब तू ककरो नहि चिन्है छी, से के तू भै कहै छी, हमरा तू काकी कहै छी तऽ हमरा तू दीदी कहै लगली। दादी। दादी नहीं हो, ई तोहर दियादनी हो। बुझियौ, दियादिनी के दादी कहि रहलै हँ। ई अपना मैत में नहीं छौ, कियाकि एकर दिमागी संतुलन जे हो बिगड़ गेल छौ। बाबा गे बाबा नहि, सएह होबौ तोहर, सएह होबौ हम। केकरा समझाबै छथिन बाप रे भैया? बाप, हाँ, मति ओ अपना गति में मति में छै। मति गति में नहीं, पागल भऽ गेलै, बुझाइ, केकरा पागल भऽ समझाबै गेलै। छथिन? बुच्ची, ए चल बुच्ची। उठ पापी नरकी, उठ यहाँ से, चल भाग, निकल यहाँ से। पापी नरकी तऽ तो छ, पापी नरकी तऽ तो छ जहिया धर्म के काम करै छ, दैने जोगिन छ आ गुने बाम तोरा आबै छ, तऽ कम से कम धर्म के काम कर ना, लोक के नीक शिक्षा दो ना। ई सब नीक सिखा के तोरा की ज्ञान दो। फायदा भेटै है आँय? तोरा? अरे हमरा की भेटत, हमरा लोगन 10वीं तक लोग सब लाइन लागल रहे डांस सीखे के लिए। जे पपियाही ताहिमे होतै कोई से। जे अच्छाइयो सीखै छै, कोई बुराइयो सीखै छै, कोई मार सीखै छै, कोई सम्हार सीखै छै। जे हमरा पास गुण छै, जे मंत्र छै, हम अपन लोक सबके दै छियै, दादी, सिखबै छियै सब रंग दादी, के। भैया, भैया, ककरो भलाई के मंत्र भैया, सिखबै छियै, भैया, ककरो बुराई के मंत्र सिखबै छियै। काकी, काकी, एकर पागल भऽ कऽ चलि गेलै। अब हम कहूँ के रहली? आँय? अहाँ ई नीक काम नहि कऽ रहल छी, है ना? बूढ़ पुरान छी अहाँ, मानै छी जादू मंत्र टोना जोना जे भी करै छी अहाँ करू, लेकिन नीक चीजके लेल लोकके सिखाइयो। आ जेकरा अहाँ सिखबै छी ओकरा नीक काम कहियो करै लए, ककरो भलाई कहियो करै लए, बुराइ नहि करै लए। सही आइ बात ओकरा कहै है। पागल अहाँ कऽ देलियै। सही बात कहै हमर भाबो। आब केना हमरा भैंसुरके जिंदगी कटतै? आइ बेचारा कनतै तऽ अहाँके नहि पड़त? जेहन ओ कर्म केलको तेहन ओकर फल भेटलो। ओ हमरा साथे सतबत केलको कि बिचला खमा देबो, ओ नहि देलको, तें दुआरे पागल भऽ गेलो। ओ जेहन केलकै तेहन पैलकै, आ तू जे कर रहल छौ से नहि तू पैबहो। तोरा तऽ नंगरिया अरे फुलुआ इहो फड़तौ। पेतै। आँय? एकरो कुड़ी नंगरुआ फुटि जेतै। हे जो। आइ जो की कोरी हमरा अगर फुटि कोई जेतै। कोई फुटतै तऽ तू नहि अभी ठीक करै ला। हमरा सब देवी देवता एते रखने छै, भूत प्रेत चुड़ैल हाकड़ी डाकनी सब रखने छियै, किलो जे मनुष्य खसतौ देवा ने देवी। तऽ धए देरे खसतौ। ओ शक्ति खसतै जा कतौ करता बदन में। अभी, चल जो, निकल यहाँ से, नीक नहि निकल यहाँ से। हेतौ। नीक नहि हेतौ। आइ तक कोनो डाइनिया जोगिनिया के नहि देखलियै। जाइ छै पूरा गाँव में सोहा कऽ दिए ला। हाँ। कुबरी बुढ़िया हा कहा कि डाइन है। हाय जो, जे सबके जकरा कहै के तकरा कहि दिहे। एकरा सबके के नहि बोल के जानै डाइन से हमरा सिखेतौ। कोनो एकरा फर्क के पड़े नहि वाला जानै नहि छौ। छै। कोनो फर्क पड़े वाला नहि छौ। फर्क तऽ नहि पड़तै, लेकिन तोरा पटैक के मुँह घोरि के जरूर पिएबो। हम खम जम, हम खम जम, हम खम जम।